पाबनि बलबाली, जितिया पाबनि बलबाली। नहि फसलो रे जो। अच्छा, नहि फसले ले, नहि फसले। भागि गेलो, भागि गेलो। बुझी बुझी, हम कहलियै कि एकदम चाहै छियै छापि दै छियै माछ के, लेकिन भागि गेलै। हँ, नमहर छलै। जितिया पाबनि बलबाली, धिया पुता के थोइक छुतेलहुँ, धिया पुता के थोइक छुतेलहुँ, अपने खेलहुँ भैल थाली। जितिया पाबनि बलभाली, जितिया पाबनि बलभाली। एहिमे लागै छै दोस्त, छी रे। फेल भागि गेलै छड़ा के। भागि गेलै? फेल भागि गेलै। अरे भाई, गरिया गेलै ओ दोस्त। दोस्त, तोरा पता छौ काल्हि कुना जितिया पाबनि छै? आइ नहा खेते, बुझली? हाँ। आ नहा खाय दिन की सब खाइ छै, तोरा पता छौ? कथी सब दोस्त? ए, आइए ने खेते माछ मलुआ के लोती, बुझली कि नहि? अमल में जितिया पाबनि करते तऽ माछ आ मलुआ के लोती खेबे करते। हमरो माय करै छै जितिया पाबनि, तऽ हमरो माय ने खेतै माछ मड़ुआ रोटी सब? हँ, ताहि दुआरे तऽ हम एलियै हन माछ मारै लए। कहलियै दे कि आलियै तऽ। 2 किलो कम से कम माछ मारि लेबै तऽ हमर माय माछ आ मलुआ के लोती खा लेतै। आइ खबाक चाही दो। हाँ। देख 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 देख। ये, देख देख। एलै ले। हो, पकड़ पकड़ पकड़, जंगल में घुसलो। छाला नहि तऽ भागि जाइ कन, पाछे भऽ जाइ। ओ बढ़िया वाला टापी छलै छियै तऽ वएह छाला सब चलाइए लेलक हमर, ताहि दुआरे हम लऽ कऽ चलि गेलै। तेँ छिट्टा के पेनी तोलि देलियै आ इएह छै, कहलियै तोइ माछ मारि लेबै। इहोमे फँसि जाइ छै। इहोमे नहि फँसे है। पोसरो। हँ, ले दे। जंगल बड छौ दूर, ओहिमे तऽ भाई के साँप कीड़ा हेतौ दूर। चलै छै घरे। ए पागल छा तू? बता बगला अले, जब तक माछ नहि मारबै तब तक हम घर नहि जा सकै छियौ। देखै नहि छियै, एकोटा भेलै नहि माछ। आँय, आ ओनाहितो आइ नहा खेतै अमलमे तऽ माछ मलुआ आ लोती खेतै ने ले। से तऽ खेतै, एहिमे जंगल कते जे साँप कतौ तब किया दुनू एको गो। ए, जंगले में तऽ लोहे गलै सब नुकायल जंगले में। ये हाँ, या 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 या। भागलौ ले। हाँ, धो लेलियो, धो लेलियो। पकड़ लेली? धो लेलियो, हो ले। निकाल। हाँ। झोरा में दै। ये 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 ये। दी दी दी, बुझी। जा। साला छुटि गेलै ले। झोरो बुझी ले। ये तो भू भागि गेली दोस्त, छिछलि गेलै हाथ से। छाला गलै होए छिछला, छाल छुट छिन भागि जाइ कन हाथे छै। कहलियो। हाँ। तू अमहल जो माछ के चाल देखने या, अगर चाल देते तो माछ हाँ। तो तू हमला कही है। ठीक छै दोस्त, हम जाइ छियौ माछ हाँ। देखै लए। आ हम अमहल माले छो ताबे की। ठीक छै दोस्त, हाँ। हाँ। या या, ना ना ना, अहाँ के पालिए। ठीक छै दोस्त। हाँ। ऑस्ट्रेलिया से जाइ छै दोस्त। एकदम छापि दे के। आइ जितिया पबनी छै आ हमर मैम मलुआ के लोती पका कऽ आ इंतजार कऽ लेत हेतै जे हमर बेटा कखन एतै माछ लऽ कऽ। आ देख कऽ हम के देख बौआइते छियै, आइ आइ तऽ माछ मारने बिना छोड़बै ना। दोस्त ले ले, दोस्त ले, बाप रे बाप रे। की भेलो दोस्त रे? बाप रे बाप, चिल्ला रहल छै। की भेलो दोस्त रे? की भेलो दोस्त? बाप रे बाप। की भेलो दोस्त रे? की भेलो? नहीं, उहे जब काटले लगले। अरे तुर के विशाला साहब छै, बाप रे बाप। की दोस्त रे, कतो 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 रे, कतो? अरे बाप रे बाप, बहुत खून बहा देलकै। बाप रे बाप, बाप रे बाप, उठ रहले बौआ। ले दोस्त, ले ले, जल्दी चल ले, हमरा बैग बजला ले। जाइ छै दोस्त, बजला। ले, नहीं तो जाम के पीक पुला देश में जमा जत ले। ठीक छै दोस्त, जाइ छै। बाप रे बाप। चाची ये, ये चाची ये। चुना लाल छै रे, रे बाबू चुना लाल कतऽ चलि गेलै ई छौड़ा से नहि कहि, भोरे से लापता छै, कतऽ चलि गेलै? सुति उठि कऽ बुझऽ तऽ खोजि रहल छी, कतऽ नहि मिलै है। आ जितिया पाबनि सन के दिन छै आ हम कहलियै बेटा कतौ नहि जिहे, घरे पर में रहिहे, आ तैयो हमर बात काटि कऽ उड़ि मारै है ई, उड़ि मारै है। बुझऽ तऽ हमेशा हमरा डर लागल रहैया। लोक कहै छै माल जाल माल जाल अहिना पोसा जाइ छै। एकटा आदमी बकरी पर हमेशा मोस्ताज रहू। 4 गो बकरी पोसने छी आ हैया आइ जे छै जितिया पाबनिके नहा खेतै आ माछ मरुआ जे छै आइ मछरी आ मरुआके रोटी आइ खेतै। आ हमरा देखियौ कहै छै बकरीके कारण जे पत्ता, हम कहलियै पहिले पत्ता दऽ दै छियै तहन नहा कऽ आ खायब। दाइ के दाइ, हम केकरा सब जा की भेल बहिन? हाँ। कतऽ गेल छलियै? की कहै छी ये बहिन, 4 गो बकरी पोसने छी, माल जाल के पीछे हमेशा नंग बिचंग भेल रहै छी। सही कहै छियै बहिन, माल जाल पोसनाइ ओते आसान नहि छै। हमरो पास 2 गो भैंस या एगो गाय रखने छी, भरि दिन ओकरे पीछे लागल रहै छी। आ उ तऽ उ हमर बेटा चुना लाल जे या एक लौता कहि कऽ और ई बिगड़ि गेल है, और बिगड़ि गेल है कि हम सोचै छी एकटा बेटा है, नहि कुछो कहै छियै। आ उठि जाइ है कतऽ पड़ा जाइ है से नहि पता, सुति उठे है पड़ा जाइ है। की करबै, छोट बाल बच्चा रहै छै तऽ ओ दुलारू रहबे करै छै। आ एगो रहए आ चाहे 2 गो रहए, अहाँके रहए चाहे हमर रहए, ओ तऽ बुझले यऽ कि माय बापके दुलार होइ छै आ कतहुसँ कतहु चलि जाइ छै आदमी। से तऽ सही कहै छथिन बहिन, हर धिया पुता माय बाप के दुलारी होबे करै छै, लेकिन डर लगैया हमरा ई भरला पाबनि जितिया में। पबनियो के दिन में कम से कम घर रहते ना, ओते कहले बेटा कतौ ने जिए, पाबनि छै जितिया, आ तैयो नहीं बात बुझे है, चलि जाए है कतौ से कतौ। हमरा डर लागल रहैया, एकलौता है ना, सहिए कहलियै। कहीं गलत संगत में नहीं चलि जाए, कहीं कोनो नशा पानी नहीं करऽ लगे, ओहि सबके डर रहैया हरदम लागल। ठीके कियाकि कहलियै, बच्चा पर ध्यान रखबाक चाही आदमी के। आ ओकरे पर में भरोसा, कोनो 2-4 गो तऽ हाँ नहीं हमरा। से तऽ ठीके कहै छियै बहिन, आइ काल्हि देखै छियै छोट छोट बच्चा सब नशा पानी करै छै आ ओ नशा पानी करै से कते बुझै छियै अनेको रङ्गके बीमारी होइ छै आदमीके। इएह लऽ कऽ तऽ हमरा डर होइया कि हमर बेटा कोनो एहन संगत में नहि चलि जाए, ताहि दुआरे। ताहि चलते हम अहाँ अपना बच्चा पर जे सहरचेती नहि रहबै तऽ बच्चा बिगड़ि ने जेतै। हाँ ना, ओहि बात के तऽ हमरा अहाँके ध्यान रखऽ पड़तै कि हमर बच्चा कतऽ जाए, केकरा साथे बैठे उठे, केकरा संगे संगत है, केहन लड़का सब साथे रहै है, कोई नशा पानी तऽ नहि करै है, पढ़ै लिखै है कि नहि ठीक जकाँ, ई तऽ हमरा अहाँके देखऽ पड़तै ना, कोई दोसर तऽ नहि देखतै। सही बात। तऽ वएह बात के हरदम डर रहैया हमरा, बुझलियै? की कहै छी, की कहै छी? एक तऽ अंगना घर के काम रहै छै आदमी के, ऊपर से ई बच्चा सब जे छै बुझियौ कि माथा खराब कऽ दै बड्ड छै। परेशान करे कतौ है, बड्ड हमरो जे परेशान। बच्चा छै, कहबै कतौ नहि जोरे बाबू, तैयो बुझियौ कि कहतै कि मम्मी अंगने में छै, जँ हमरा देखलक कतौ गेलै कि पार भऽ गेल। जतऽ नहि कहबै जाय ओतऽ और बैस के जाइ है, कनिको जे माय बाप के बात मानतै से तऽ होइ नहीं है के। तेहन आ हम अहाँ नहि चाह करबै तऽ फेर केना बच्चा पर ध्यान नहि देबै तऽ ओ बच्चा तऽ और ने बिगड़ि बिगड़ि जेतै। जेतै तऽ वएह दुआरे हरदम ध्यान रखै छी हमर बेटा कतऽ गेल नहि गेल, हरदम ओकरा पीछे लागल रहै छी बहिन ये। सएह कहलहुँ जे देखलियै हमर बेटा के कतऽ? नहि, हम तऽ नहि देखलियै हन, पत्ता गेल छलियै तोड़ै लए, हम नहि देखलियै हन अहाँके बच्चा के। कतऽ ई छौड़ा के खोजी हम? हमरा अपने अच्छा, लेट ठीक छै, होइ जा छै। तू। जाउ खोजू। हाँ देखै छियै कतऽ खोजियै, कतऽ खोजी हम, चारू बगल छिछिया जेबै, मालूम पड़तै कि घर जाकऽ बैठ रहलै। ऐसे के काम करै छी, जाइ छी घरे पर में, होतै घर पर में आयल, नहि होतै तऽ अपने एतै, जाइ देब। चाची ये! बाप रे बाप, चूना लाल के सांप काटि लेलकै। चाची ये! चूना लाल के सांप काटि लेलकै। चाची ये! चूना लाल के सांप काटि लेलकै। चाची ये, चाची जुनूम भऽ गेल। चाची ये, ये चाची जुनूम भऽ गेल। की भेलै? कतऽ? सांप काटि लेलक चूना लाल के। सांप काटि लेलकै? ओ! हमर बेटा के सांप काटि लेलकै? अरे की कहि रहल छी, की कहि रहल छी? हमर बेटा के सांप काटि लेलकै? गै माय, गै माय, कहै कतऽ है हमर बेटा? ई पोखरि पर पर। पोखरि मार पर? गै माय, गै माय, हमर बेटा के सांप काटि लेलकै। ओ बाबा, हे जीत मोहन बाबा, ई की कहि रहल? हमर बेटा के सांप काटि लेलकै? ई भरला सन के जितिया पावन में सांप काटि लेलक हमर बेटा के। ई भाई चलो नहीं कतऽ है? चलू दगा दे। ये चलो नहीं है गै माय, गै मेरे बेटा चुना लाल रे। दाई के दाई, हमर बेटा के की भऽ गेल? चली चाची, जल्दी। जल्दी चलू चाची। ओ जितमा, दाई के दाई, की भऽ गेल हमर बेटा के भरला जितिया पावन में? गै माय गे। ओ जितमा। बोरा लेते ये, जल्दी चलो चाची, बोरा लेते चाची। ये देखिए चाची। सुनला रे बाबू, रे बाबू रे, साला के भेलो रे बेटा रे, रे के भेलो रे बेटा? सोनालाल, सोनालाल, तोरा 20 बार मना कर छी बेटा घर से बाहर नहीं जो, लेकिन तखन तो हमर बात काट के निकल जा छै। बाबू रे, के भेलो बेटा रे? गांव समाज के लोग सब, के भेले हमर बेटा के? अहाँके के बेटा भेले? के सांप काटि लेलक ये। सांप काटि लेलकै? ओ दैवा, ओ दैवा, हे बेटा चुनालाल रे, रे हम केना के की करियो रे? के तोरा हम बचाबे रे बेटा रे सांप काट लेलकै रे। देखो अब कहानी से कुछ नहीं होते रे, जल्दी से जल्दी निक डॉक्टर के पास लो जाओ, ये देर हो जाए, जल्दी जल्दी डॉक्टर के पास लो जाओ। कहाँ से डॉक्टर के पास लाजिए, डॉक्टर के पास लाजिए में लाख 2 लाख रुपया खर्च होते, हम गरीब पहले आदमी। लो तो जाओ, पहले जान देखो रे, पैसा की देखो, पहले लो जाओ, जल्दी से जाके लो जाओ। हम गरीब आदमी छे, कतौ से की करबै, कतौ से की करबै, हमरा कुछ नहीं पुराया। पहले डॉक्टर के पास लो जाओ, जेबे तो पैसा के व्यवस्था हो जाता है कि पहले लो जो डॉक्टर के पास में। गे मैं ओते पैसा हम कतौ से लेबै, जेकि बेटा के हम डॉक्टर से इलाज करेबै तो बाबा बहुते पैसा अहाँ के लगतै। बेटा के जान से बढ़कर पैसा नहीं है, पहले लो जाओ। लेकिन हमरा पास तो 1 रुपया नहीं है, कहाँ से हम लजिए। दोस्त डॉक्टर से अच्छा होगा कि इसको गांव में ले चलो, झाड़ फूक करवा देंगे उसको, है ठीक अहाँ हो कोन जाएगा। दुनिया में जिए छी, आइ के डेट में आदमी जाइ छै झाड़ फूक कराबै अरे ले, झाड़ डॉक्टर फूक के से पास हो बहुत जाते। आदमी ठीक हो जाता है, ले चलो झाड़ फूक करवाने लोग के के लिए, कोन उतना डिक से टाइम नहीं कते ना है। आदमी मरि गेलै ये, 10 दिन पहले एगो चाची के सांप काटि लेलकै, उ हो जाके मरि गेलै, झाड़ फूक के चक्कर में रहि गेलै। चलो तो हिनका उठाओ, चलो डॉक्टर के पास चलो, देरी नहीं लगाओ, चलो। देरी नहीं लगैयो, हिनका डॉक्टर के पास लो जाओ, पैसा नहीं देखो, पैसा देखो तो बेटा के मुंह तो दोबारा नहीं देख पाए। यो गांव समाज के लोग सब, यो बाबू भैया सब भरला पर जितिया पावन के दिन एकरे खातिर हम जितिया ठानलो कि जितिया करब और बेटा के कहिया कुछ नहीं होत, लेकिन जीत मोहन बाबा हमरा साथ एते बड़का नाइंसाफी कर दे, हम कहियो नहीं सोचने छलिए। गांव समाज के लोग सब आई कहियो अब हम की करू। भगवान पर भरोसा राखू, भगवान अहाँ संग गलत नहीं करत, अहाँ भगवान पर विश्वास को कर, जल्दी से अस्पताल ले जाओ, जते देर करबे तते विलम्ब भेल जायत, जल्दी से जल्दी लोगे जाओ, भगवान पर विश्वास राखू अहाँ, भगवान रे जल्दी से उठाओ एकरा। सब हे दू गोरा के हे आदमी सब पकड़ियो, चलो हम सब पकड़े छी, जल्दी जल्दी लो चलो, टाइम नहीं लगाइयो, जल्दी जल्दी धरो, लो चलो, लो चलो यो, एमरे एमरे में छै टेम्पू पकड़ब अस्पताल, एगो आदमी आगे से जाओ, टेम्पू के रोक के राखब जल्दी से, केकरा खातिर हाँ, पकड़ के राखब जल्दी चलो। माछ मारे ला माछ मारे ला, हम तो माछ मारे जाइला। ओकरा के सांप काट लेलकै हन, कल हो के कुछो भ जेतौ त तोरे नाम न लगतौ, तोरे नाम न लगतौ, तोरा लटुनकी वाला मरे वाला। तोरा बार बार कहैत रहै छियौ नहीं जाल कर हमरा साथे, नहीं जाल कर, तू बात नहीं बुझैत रहै छी। आँय तोरा हम त नहीं कहलियौ माछ मारे जाइला, आँय तू कथी लए गेली उ सारा दुआर मरे वाला। मारिए दो तोरा, मारिए दो तोरा। नहीं जेबै मैं आबै नहीं। बार बार समझाबै छियौ कि नहीं जाल कर कतौ, कतौ नहीं जाल कर। पता तो सांप काट लेलकै ओकरा, की होतै नहीं होतै। आँय ओकर माय तऽ तोरे अब जस लगैतौ कि झूला लाल के साथे गेलै तऽ ओकरा बेटा के सांप काट लेलक। बहुते जंगल छलै ने कटल। काटे तऽ तू गेली कथी लए, गेली कथी लए? आरो बोल। हम नहीं जेबै, हम नहीं जेबै, हम नहीं जेबै। हॉस्पिटल गेलै हले के? हॉस्पिटल गेलै। अब भी अब भी निकल ली घर से, तोरा हड्डी पसली तोड़। घर पर, घर पर आ, गेट बंद कर, घर में गेट लगा। तूने की तो फिर तू बाहर निकल ले, घर में जा, तू घर में जा। सारा धुआ नहीं तान कोनो काम के नहीं है, भर दिन छिछियात रहे, बौरात रहे, कोनो खा ले रहे नहीं, स्कूल जाए नहीं, कुछो करे है। हैं अनकर बाल बच्चा के साथे गेला खा, ओकरा कुछो भ जेतै तो तोरे नाम जस लगैतो रे। हैं कहते कि फन्ना के बेटा के साथे गेलै तोरा बेटा के सांप काट लेलक। घरे पर रह, हम आबै छी चुना लाल के देख के, आ घर से निकलले त चाहे टंगरी झाड़ दो तोरा नीक जकाँ से। भगवान कोन परीक्षा ल रहल छै हमरा से कि हमर बेटा के भऽ गेल। ये कनिया ये गता के दाइ की भेल बहिन की कहिए, तखनी जे खोजे गेल छलै हम अपन बेटा के, हाँ नहीं मिले, लेकिन ये गेल छलै माछ मारे हमरा दुआरे, हम ओते पर में सांप काटि लेलकै। की कहै छी। डॉक्टर पर लऽ गेल छलियै? लगल छलियै डॉक्टर लग में, लेकिन कहे एगो इंजेक्शन 20-20 हजार रुपया के लगते, हम कहाँ से लगबेबै? हाथ में एगो रुपया नहीं हमरा, तो घर वाला के काम काज नहीं लगैया परदेश में, कहाँ से हम की करिए, हमरा तऽ कुछो नहि पुराइया। की भऽ गेलै? डॉक्टर से घुरि कऽ जाइ छी? हाँ ये, हाँ। अच्छा, अहाँ चिंता नहि करू, अहाँ डॉक्टर तर से ने घुरि कऽ चलि एलियै। हँ, पर अहाँके अखनो भगवान घर में कहै छै ढेर छै अंधेर नहि छै, कहै छै असल सोना जरे नहि, असल बेटा मरे नहि। अहाँ जे छै जितवाहन बाबा के पूजा करू गो और तेल खरियाइ चढ़ाउ गो, हुनकर जे पूजा पाठ मन से करू आ पूजा करबै, अहाँ देखबै भगवान घर में ढेर छै अंधेर नहि छै, अहाँके बेटा जरूर नीक भऽ जायत। एहन नहि करथिन, भगवान पर भरोसा रखू। जितवाहन बाबा बहुत ही दयालु छथिन और सब संसार में उनका बेटे के लिए पूजा करै छथिन, बुझलियै? ताहि चलते बहिन, इएह दुआरे तऽ हम जितिया पाबनि कते साल से कर रहल छी, कते साल से दर दुनिया में एकलौता बेटा यऽ, एकरे खातिर की की नहि हम करै छी, आ से भरला जितिया पाबनि में हमर बेटा के साँप काटि लेले ये। अच्छा, अहाँ चिंता नहि करू, अहाँ भगवान पर भरोसा रखू, जितवाहन बाबा पर भरोसा रखू, अहाँके किछु नहि होत, ई नीक भऽ जेथिन। जाउ, अहाँ पूजा पाठ करू और उनका जे छै तेल खोरी आर चढ़ाउ गा और उनके सुमरन करू गा। अहाँ जाउ, अहाँ जाउ, जल्दी पूजा पाठ बढ़िआँ से करू गा आ अहाँके बच्चा जे छै नीक भऽ जायत। अहाँ देखबै कि कहबै कि हमरा की कहलखिन। अहाँ ठीक छै विश्वास बहिन, करू। ठीक छै, नीक भऽ अगर अहाँ कहै छी तऽ जाइ छी। हँ हँ, बहुत हुनका में शक्ति छथिन। जितवाहन बाबा के पूजा पाठ हम करै छी। एकदम एकदम, अहाँके नीक भऽ जेथिन। जितवाहन बाबा एते अथी नहि छथिन, ओ अहाँके पुकार जरूर सुनथिन। भगवान। जाउ, अहाँ पूजा करू ग। ठीक छै बहिन। हाँ। बाबू रे। हे जितवाहन बाबा, हर माय अपना बच्चा के लिए जितिया पाबनि करै छै और ओकरा पर जे भी संकट आबै छै तऽ ओ टलि जाय, जे भी मुसीबत आबै छै तऽ ओ कटि जाय। और आइ देखियौ, एहि बेचारी पर एते बड़का मुसीबत के पहाड़ टूटि पड़लै हन, आइ ओकरा बेटा साथ एते बड़का घटना घटि गेलै। ताहि चलते कहै छी कि हे जितिया महाराज, एकरा पर दया करियौ, अपन कृपा बरसैयौ और एकर बच्चाके जीवित कऽ दियौ। जितमान बाबा, ई कोन परीक्षा हमरा से लो रहल छ? कोन परीक्षा? जे बेटा के खातिर हम सालों से जितिया पाबनि कर रहल छी, वएह बेटा के भला जितिया पाबनि में हमर की भऽ गेल? हमर बेटा के जान पर पड़ गया, हमर जिंदगी के सहारे आ छीन लेलिए बाबा। बाबू रे, रे बेटा हमर रे, तोरा कुछ भऽ जेतौ तऽ कोना के जितिया पाबनि हम करब रे? रे केकरा ला जितिया पाबनि हम करब रे नुनू? ये चौरा पट्टी वाली है, ये जगनी। ये देखिए, ये बहन, ये देखो ना हमर बेटा के की भऽ गेल। ये हमर बेटा है दुनिया में नहीं रहल ये भाई, नहीं नहीं रहल ये। किछु नहि होती है चौरा पट्टी वाली। बाबा के पूजा करू और उनके सुमरू, किछु नहि होती, ओ सब ठीक ये भऽ देखियो जेतै। ना हमर बेटा के की भऽ गेल। ये अखनी हंसी खुशी हमर बेटा चूड़ा दही सब खाइते छै, मरल पड़ल है भाई। ये चौरा पट्टी वाली है, धीरज राखू, ये किछु नहि होत अहाँके बेटा के। ये कहै छी अहाँके, कहलहुँ ने कि पूजा पाठ अहाँ जे छै हुनका पर ध्यान धरू, उनके पर ध्यान धरबै अहाँ। ये कोना के ध्यान धरू? ये कोना के ध्यान धरू? जेकर बेटा मरल बगल में पड़ल है, उ पूजा पाठ में की ध्यान ये दे? चौरा पट्टी वाली है, चिंता नहि करू, ये ठीक भऽ जेतै। कहै छी कानून कानून से किछु नहि हैत। अहाँ जे छै जिनकर पूजा कऽ रहलियै हन उनका पर ध्यान धरू और उनका सुमरू, उनका सुमरू, अहाँ पूजा करू और पूजा करै से जे छै अहाँके जरूर बच्चा पुकार मन से अहाँ सुनथिन। पूजा करियौ चौरा पट्टी वाली, अहाँके बौआ के किछु नहि होत, देखबै अहाँ की नीक कहल भऽ छै। जेथिन। अहाँ चिंता, धीरज राखू, धीरज राखू, किछु नहि होत अहाँके बौआ के। हिनकर पुकार सुनियौ, अहाँमे बड्ड शक्ति अछि। अरे बाबू रे, बाबू रे, सोना। लिअ, लिअ। देखैयो और एक माँ के एक बेटा के नीक कऽ दियौ हे जितवाहन बाबा। जितमान बाबा गोर लगे छिया। हम हमर बेटा के जिंदगी तोरे हवाले है, तू एकरा मारा चाहे जियाबा। जे बेटा के खातिर हम बरसों से जितिया पावन के लिए बरला जितिया पावन में हमर बेटा मरल पड़ल या। हे जितमान बाबा, हमर बेटा के जिंदगी अब तोरे हाथ में है, तोरे हाथ में। हमर बेटा के तोरे हाथ में जिंदगी है। हे जितवाहन बाबा, अहाँके व्रत करैया और जते बेटा वाली छथिन सब करैया अहाँके व्रत। आइ अपन कृपा देखैयो और इनका बेटा के जीवित कऽ दियौ, कियाकि डॉक्टर घर से हारि के एले हन, ई अहीं पर आस लगेन हन। हे जितवाहन बाबा, इनकर बच्चा के नीक कऽ दियौ, नीक कऽ दियौ, इनका बच्चा के प्राण भरि दियौ। हे जितवाहन बाबा, हे जितवाहन बाबा, एक दुखियारी माँ तोरा सामने आंचरा फैला के भीख मांग रहल है। हमरा बेटा के जिंदगी लौटा दा, हमरा बेटा के जीवित कर दा। हे जितवाहन बाबा, हमरा बेटा के जिंदगी ठीक हो जाता है बेटा, ये नहीं कानून है ये। ये चौरा पट्टी वाली चिंता नहीं करू, ये बुआ के ठीक हो ये बहन, ये केना नहीं चिंता करू, ये मन तो खराब मर जाए। हे जितमान बाबा, हमरा मर दो, लेकिन हमर बेटा के जिया दा, हमर बेटा के जिया दा रे बाबू रे, रे सोना हमर रे, रे तोरा बिना हम कोना के जियब रे। ये दीदी ये अहाँ पूजा करू ना, सुमरू ना, बौआ ठीक भऽ जेथिन। जितवाहन बाबा यो सुनियौ ना एक अबला के पुकार। जितवाहन बाबा यो सुनियौ ना एक अबला के पुकार। बेटा ला करैया पावन, बेटा ला करैया पावन, दुनिया में हर माता जितवाहन बाबा यो सुनियौ ना एक अबला के पुकार। जितवाहन बाबा यो सुनियौ ना एक अबला के पुकार। रे बेटा उठ न रे, रे बाबू रे उठ न रे, रे सुना उठ न। एहि दुनिया में सब बेटा ला पूजा करैया अहाँके, और एक बेटे नहीं रहते तो केना अहाँके पूजा करत। हे जितवाहन बाबा, एक माँ के एक अबला के पुकार सुनियो और अपन कृपा देखैयो। कन्या प्रसाद बौआ के खुआओ, सुमर का प्रसाद दियो बौआ के मुँह में, जरूर अपन कृपा बरसाओ। जितवाहन बाबा, हे जितवाहन बाबा, गोर लगे छिया, बस तोरे पा हमरा आशा है, तोरे पा आशा है, हमरा हमर बेटा के ठीक कर दा, तोरे पा आशा। प्रसाद खुआओ, दियो मुँह में। जरूर जरूर पुकार सुनती, बड़ी महिमा इनकर अपरंपार। अरे बेटा रे, रे नम्मा प्रसादी दरल कोन रे, सुनला रे बाबू रे। अपन कृपा हे बाबा, एक अबला के पुकार सुनियो, पुकार सुनियो। उठ न रे, सुनला रे चुनाला कन्या, ये कन्या, जय हो जितवाहन बाबा, जय हो जितवाहन बाबा। ये कन्या, ये बौआ चौरा पट्टी वाली बौआ सुबु गाय आँखि खोलक। बाबू के चुनालाल, अरे बेटा रे चुनालाल, अरे बाबू हमर। अरे बाबू रे बाबू, अरे अपना माँ के छोड़ के कतौ आयल छलै रे बेटा रे। कन्या कहै छली ने अहाँके कि जितवाहन बाबा जे बहुत शक्ति छै, आ देखलियै अहाँके पुकार जरूर सुनलखिन। आ पुकार अहिना हे जितवाहन बाबा, हर माता के पुकार सुनबै, हर माता रहे आके कह चली ना जितमान बाबा में बढ़ सकती है देखलिए ना आके बुआ ठीक भऽ गेल। हमर बेटा ठीक भऽ गेलै। हाँ दीदी, हमर बेटा ठीक भऽ गेलै। बाप रे बाप रे, चल चल बेटा। प्रणाम। प्रणाम कर लगले बेटा। आब नहि जायब कतौ, प्रणाम करू। जितमान बाबा। हे जितवान बाबा। हे जितमान बाबा, आइ तक तो हम बस खाली सुनने छलियै। परम्पार है आइ जितमान तक तो खाली बस हम सुनने छलियै कि तोरा में बढ़ सकती हो सकती है हमें बहुत। लेकिन साक्षात आइ हम चमत्कार तोर देख लेलियै। नहीं तो हमर बेटा पर अपन कृपा बनेने रहे। हे बाबा, नहीं तो अपन कृपा हमर बेटा पर बनेने रहे। एकरा पर कहियो कोनो संकट आवे तऽ एकरा कहियो कुछो नहि होय, हमर बेटा के सब संकट टलि जाय। एहि से ने कहै छै कि जितिया पाबनि बड भारी आ धिया पुता के ठोकि सुताबे, अपने खाय भरि थारी। ई कहलाम छै। ताहि चलते कहै छै कि जितिया पाबनि करू तऽ भोररियामे जे दही चूड़ा चढ़ाबै छियै जितवाहन बाबाके, तऽ ओ प्रसाद जे छै, बच्चा सुतलो रहै तऽ ओकरा खिया दियौ, कियाकि वएह कहै छै कि कतौ जे किछु होइ छै आ जीत के चलि आबै छै तऽ कहै छै कि जो तोहर माय जितिया केहन छेलौ। सही कहै छथिन हँ दीदी, ताहि सही कहै चलते छथिन। एकर महिमा जे छै अपरम्पार छै। जय हो जितवाहन बाबा। हो जितवाहन। जय हो ऐसे ही जितवाहन कृपा बाबा। अपन बरसेने रही। जय हो जितवान बाबा। प्रेम से बाजू, जितवान बाबा की। जय।